भूख एकरे नाम छै भाई, देखी ने देलकै कि गनगना देलकै। अही के इंतजार छलै। सॉस लेबै अहाँ सब? राकेश के आगो स्लाइस लियो। कुर्ता है ना मेरा सब ठो। देखिए कुर्ता भरल है इसमें आपका। नहि की राकेश के रिव्यू केहन छै? हैं की एकटा ई उज्जर एकटा पियर। राजू ओ कुर्ता देखाउ तऽ। एहन पेट नहि जड़ल हुआ ककरो महादेव है। बर्गर पिज्जा सेहो सट सट खा गेलै। पिज्जा नहि खेलबै अहाँ? कक्का आइसक्रीम लऽ कऽ एहन आदमी हेबाक चाही कि उमर 55 का दिल बचपन का, एकदम हमरा सब संगे खूब एंजॉय करै छै। बढ़िया ऑफर छै, एकटा लिअ एकटा लऽ जाउ। ई मम्मी लए, मम्मी के हमर ठंडो में अहाँ पूछि देबै की खायब तऽ कहि देत आइसक्रीम। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। और अखन जे अहाँ सब हमरा एना देख रहल छी कियाकि हम जे छी ने जिम से एलियै, देखै छियै पसीना पसीना भेल छी। और सबठाम आइए होली छलैए 14 मार्च के। ई वीडियो कनि लेट से पोस्ट भऽ रहल है कियाकि होली सबके वीडियो रहे। और आइ 14 मार्च छै आ काल्हि होली छै। हम कुर्ता सब देने रहियै सियै लए, नहि आनि पेलियै तऽ भरि दिन जा नहि पेलियै। अखन वर्कआउट कऽ कऽ आब निकलि रहल छी कुर्ता लाबऽ मधुबनी, ताहि दुआरे इएह कपड़ामे छियै। और टी शर्ट छै गाड़ीमे, अगर जरूरत पड़त। अखन तऽ भीजल छी तऽ ई कोइ गोटा ई नहि सोचबै गाय एना गंजी पहिर कऽ बौआ रहल छथि। चलल जाय, लेट भऽ जेतै। ओनाहो लेट भऽ गेल छै, 8 8:15 भऽ रहल छै। मधुबनी जायके छै, होलीके दिन छै, की छै नहि छै बड़का बात छै। चलल जाय होलीके दिन। हमरा संगे राकेश काका सेहो जेता कियाकि हुनका आइसक्रीम लैके छनि। समय देख लियौ, रातिके 8 बजै छै, झूठ नहि बाजब। आओर चलू हुनका पहिले लै छी, तकर बाद देखै छियै आओर कोइ जेतै तऽ जेतै, नहि तऽ हम दुनू गोटा तऽ निकलबे करबै। अगर ओहो नहि जेता तऽ हम असगरे निकलि जेबै। जायब की एकरा सबके अथी वाला बटुक वाला जाइ छै रमन चमन नहि फ्रेश भऽ जेतै। बाथरूम छै कि गाड़ी छै? राकेश आदमी फ्रेश भऽ जेतै। हम तऽ गंजी पर राकेश कहै छलै उतरि जाउ, नहि यौ तऽ गाड़ी अहाँके चलबै तऽ उतारि दैतौ। माने तऽ माने तऽ हम कहलियै नहि संस्कार नहि होली। नहि नहि चलो चलो, होली तऽ काल्हि हेबे करतै। नहि से ठीक केलक। आ कुर्ता लेबै लए हमसब तेहन नाला ताला मे एलहुँ हेँ, भुआरा मे एलहुँ हेँ। आइ मतलब काज नहि भऽ रहल छै इम्हर, डेवलपमेंट के नाम पर जीरो अइ, सन्नाटा। हम अहाँके कुर्ता घर पर रखने छथि गुड्डू, कतऽ भेटता से नहि। हमरा तऽ कहियो गेल नहि छियनि घर पर, रास्ताके हमरा अन्दाजो कम अइ गली सबमे। एक तऽ रोड नहि छै चौड़ा, ऊपर से देखियौ बताओ बड़ा कष्टदायक जीवन चलि रहल छै। स्कूटी लगा के बजाय सुति रहल छै। में हमरा ई देलक है कोन फेरा में। तक खादी भंडार दुकान का नाम है। आप पे तो गुस्सा हमको इतना है जो समझ ही रहे हैं, अभी तो कुछ बोलेंगे नहीं। भाभी क्या दिए वो आप ही जाने, हम भी नहीं देखे। ठीक है, लगे लगे जो है इधर ना भैया, इसमें आपका थोड़ा सा लूज आइटम भी है। हाँ, आपका कुर्ता है ना मेरा सब ठो। देखिए कुर्ता भरल है इसमें आपका, आपका चचा का। ठीक है, लगे ये कहीं पाछू रखो। कुर्ता तो घरे पे देखेंगे भैया, नाम लिखने गुड्डू सर। तो कते आदमी के विश्वास नहीं हो छला, देखियो या सी कह देला है इह छथि। इसके चक्कर में जो ना कर एक दिन में बना आई। लाउ लाउ नहि की कागज के रिव्यू केहन छै? हैं की एकटा ई उज्जर एकटा पियर। राजू ओ कुर्ता देखाउ तऽ, ओ कुर्ता लाउ ने। देखियो यार राकेश काका के बहुत नॉलेज छै। ई पियर पियर वाला फेवरेट है। अब कहू एकटा बात, ई हम अपा दुनू गोटा एक रंग सियलियै है क्या गुड्डू भाई? एकदम सेम सियलियै है ई वाला। काल्हि पहिरबै, नीक लगतै दुनू गोटा पर। हैं देखै छियै? आब सारा पाछा रखवा दै छियै अपन। बहुते छै यौ, हैया देखै नहि छियै? दऽ दियौ सबटा। एना रख रख पीछामे। गलती हे बहुत गलत किया है। क्या गलत आके नहीं है पता है। ज्यादा डीलिंगबाजी नहीं दीजिए। ये भी आपके कस्टमर हो रहे हैं, बोले हमको एक दिन आने के लिए। बोले कितना रेट लगाएगा? हम बोले नहीं हो दीजिएगा पैसा तो काम हो जाएगा। कुर्ता बहुत पहनते हैं हम, कुर्ता बहुत पहनते हैं। कुर्ता के हम अब बता देना, ऐसा कुर्ता इन्हीं का देख के लिए थे। शौकीन आदमी है कुर्ता के। बहुत कुर्ता पहनते हैं। कल टू व्हाट्सएप करेंगे हम आपको उस चीज। आज माल आया है, ठीक। कल व्हाट्सएप करेंगे। ए भुआरा में छी कतऽ छियै ओखन? भुआरा में देखियौ हैया एते गोटा कुर्ता लऽ कऽ अबै छलहुँ हेँ। यो छोटका ब्लॉगर छै, कथी नाम छै रे? रौनक दास ब्लॉगर। भाई लोग प्लीज सपोर्ट करें हमें। नहियो कहबक तैयो करतह, तू मेहनत कर, सपोर्ट करबे करतह लोक। मेहनत कर सपोर्ट हेबे करतह। चल चलू चलू। देखियौ एते राति कऽ आब हमरा ई सब डोमिनोज पिज्जा तिज्जा के जोगाड़ छै यौ। आइ अहाँके बसिया रोटी खाय लए एलहुँ हेँ। बसिया रोटी मतलब भेल पिज्जा। शौक भऽ गेलै, मुम्बईमे रहै छलै तऽ खाइ छलै खूब। आइ हमरा बहुत दिनके बाद शौक भेलै। एहन शौक नहि हेबाक चाही, लेकिन भऽ गेलै होलीके उपलक्ष्यमे। शाकाहारी आदमी, शाकाहारी आदमी। हँ, एखन जकरा जकरा हम देखलियै नया बियाह दान भेलै, वएह सब शाकाहारी भेलै। नहि नहि, हमर बियाह नहि भेल। नहि भेलै तऽ मतलब कगार पर है ने। ताबे सौसे पियू। तऽ डोमिनोज के बड़ सिस्टम लेट बुझा रहल है। डोमिनोज बहुत लेट लग। भूख एकरे नाम छै भाई। देखी ने, देलकै कि गनगना देलकै। जाबे ती तैयार हेतै तबे रोल खाय। शाकाहारी आदमी कोन रोल खेती? Veg roll? हँ। शाकाहारी भऽ गेलै, ठीक है। मौस माछ नहि खेबही? मौसो माछ नहि? मुर्गा अंडा से दूर छै? हँ, मुर्गा। अंडा ओना फल होइ छै, डीम। आइ एतऽ बैसल बैसल हमसब डिसाइड केलियै। देखियौ, ककरोल बहुत डेवलप्ड छै हमर सबके गाँव। हर घरमे अहाँके वाईफाई सब चीज जते, मतलब अहाँ सब कहै छियै ऑनलाइन डिलीवरी जे फूड तूडके होइए, खाना पीना जे होइए सबटा। तकर बाद हमरा सबके एयरपोर्ट 21 किलोमीटर पड़ैए, नहि यौ? Railway station 8 kilometre. 8 kilometre, कचहरी 7 किलोमीटर, थाना ताना 1-1.5 किलोमीटर, पोस्ट ऑफिस, ब्लॉक व्लॉक सब 1-1.5 किलोमीटर। तऽ लोकेशन बहुत बढ़िआँ है। आओर अंदर हम अहाँके देखेने छी जे हमर गाँव कते डेवलप्ड छै। तऽ आब ककरोलके हमसब कऽ रहल छियै न्यूयॉर्क ऑफ मिथिला। ककरोल न्यूयॉर्क ऑफ मिथिला, याद राखब। एखन चलते, एखन ई लगातार चलते। गामके नाम बढ़बैके छै, अहीँके इंतजार छलै। सॉस लेबै अहाँ सब? राकेश के एगो स्लाइस लिअ। एकटाके सभ लिअ ने, एकटाके सभ। बस भऽ गेलै। तऽ पान खा कऽ घर जाइके। बहुत दिन बाद हम पिज्जा खा रहल छी, मतलब एना। अरे, मिर्चाई छै कि टमाटर छै से तो बोलो। मिरचाइ। तो ना बोलो। चलू चलू, बैसू, विलम्ब नहि करू आब। भैया, होली के दिन धोखा। उम्हर फालूदा आइसक्रीम वाला की तते पेट जड़ल छै से देखियौ। हैया मैं गे। ओ, कहियो कथी छै? मदर डेयरी, फादर डेयरी कथी होइ छै? लिए बटर स्कॉच। निकाले ला कहियो ने। तऽ आओर कथी सब सब छौ? राजभोग छै। हाँ, राजभोग मिठाई वाला। एकरा में कौन कौन छ से बताबऽ। बड़का टिफिन तऽ नहीं, राजभोग लिअ ने। नहीं नहीं, मतलब एहिमे आओर कोन कोन छ ई वाला में? वएह में तऽ बता रहल छी, राजभोग। राजभोग आर अबरी आओर? बटर स्कॉच। बस। आ चॉकलेट। नहीं, चॉकलेट नहीं चाहिए। तऽ राजभोग लिअ ने, सबसँ सुपर आइटम है राजभोग। ठीक। सबसँ मस्त आइटम भेल। इनकर पसंद छलै बटर, बटर निकालि देलियै इनका। और हम पानि नहि देबऽ लगबै। बढ़िआँ ऑफर छै, एकटा लिअ, एकटा लऽ जाउ। दुनू हो जाएगा पान में। ताहिमे दोसर फ्री नहि देबै दू रंगके? राकेश का एकटा के बदलि लेब अपना दुनू गोटे। एगो बदलि देलहुँ। कथी देलक? दऽ देलहुँ एगो। हँ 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 हँ, हमरा भऽ गेल बदला कऽ। अहाँके बदलबा? हँ, एगो बदल। एहन पेट नहि जड़ल हुए ककरो, महादेव है। बर्गर पिज्जा सेहो सट सट खा गेलै। पिज्जा नहि खेलबै अहाँ? जेठ छी तऽ कनिके जेठ छी, कोनो बड्ड जेठ नहि, 40 साल जेठ छी। अपना तीनू गोटामे बहुत बेसी अंतर नहीं है। लेकिन भाई है, हम कवर फोटो यहाँ लगेबो। बड़ी तू टेंशन में छै। होली, होली से एक दिन पहले के छै ई। मुकुंद भाई तऽ 2 दिन ला है, फेर चलि जेता। कक्का आइसक्रीम लऽ कऽ। एहन आदमी हेबाक चाही कि उमर 55 का, दिल बचपन का। एकदम हमरा सब संगे खूब एंजॉय करै छथि। आ इनके देख कऽ एकटा कुर्तो आइ बनबेलहुँ, बनेने रहत। तऽ मस्त फर्स्ट क्लास आदमी। कोनो एज उमर कोनो मैटर नहि कऽ रहल छै। जीवन बहुत कष्टमे है। हमरा अथी नहि करऽ दिक्कत। आ कोन कोन छलैया, फेर केना बुझबै? हम बुझि जाइ छी, हम तऽ बता दै छी। एके रंग केना हेतै एकेटा दुनू? खोलबै तऽ हम बुझि जेबै। ई अहाँके सही अहाँके हाथमे गेल छल। लिअ, ई अहाँके। चलू राकेश। एकटा पर एकटा फ्री करबै पाइ। आहो तऽ एना जे हम कहब पाइ नहि, ककरोसँ पाइ नहि लेबहक। हम कहै छलै पाइ नहि देबह तऽ नहि लेबहक पाइ ककरोसँ। बाजि गेलै सबके हवा। एगो थैला तऽ ने खाली। बस, गाड़ी बंद करू, आब भऽ गेलै। हँ, कुर्ता सब रहतै गाड़ी। विलम्ब भऽ गेलै आ लेट भऽ गेलै, लेकिन मम्मीए लए आनने रहियन। तऽ ई एकटा तऽ हम खोलबे करबै। ओ कहबे करथिन जे नहि खायब। राति भऽ गेलै, लेकिन तैयो देखियौ बरीकके ई मम्मी लए। हम मम्मीके, मम्मीके हमर ठंडोमे अहाँ पूछि देबै की खायब तऽ कहि देत आइसक्रीम खायब। देखियौ, काटि कऽ दै छियनि कनि। देखै छियनि, कोना काटल जाय। अखन बेसी स्टैंडर्ड प्लेट नहि निकालबै। ओ सब सबके घरमे रहै छै ओ प्लेट, लेकिन निकलै छै जहन कोइ अबै छै तहने। माता रामके फेवरेट छै। लिअ। दोसर बात छै, तोहर दादा कम। नहि नहि, मतलब ई छै जे ओ मे ताकैके हुए, अगर आइसक्रीमके काउंटर छै तऽ ओतहि भेटत। नहि माँ? केहन है आइसक्रीम? दू रंग के फ्लेवर अनलहुँ। ई है गुलाब फ्लेवर वाला। नहि नीक है? ठीक है। एकटा आओर अनलहुँ हेँ, ओ राखि दै छी ने? हँ, तऽ एकटा खेबै, कतेक खेबै? ब्लॉगके एते अन्त कऽ दियौ, आब सुतबै, आब बहुत लेट भऽ गेल।